की कहू, सबसँ पहिले हम ओहि भाइजीसँ माफी मङ्गै छियनि। एगो भाइजी हमरा फोन केने छलथि हेँ आ कहै छथि कि भाइजी, अहाँके वीडियो, मैसेंजरपर फोन केने छलथि, अहाँके वीडियो बड्ड नीक लगैए तऽ हिला दै छियै, लेकिन कनि बुझलियै अहाँ जे छै, अहाँके भाषा जे है से बड्ड स्ट्रॉंग हेवी रहैए, बुझलियै? तऽ ओहि भाइजीके हम कहलियनि, भाइजी यौ, की करबै, दुनिया बड्ड कठोर बना देने। स्वाभिमानी आओर संस्कारी देखबैत देखबैत आ बनैत बनैत रोड पर आबि गेलहुँ, साफ झंड भऽ गेलहुँ। तते संस्कार आ स्वाभिमान देखेलियै ने, बुझलियै, जेकि खुदके गाड़ीके पावर रखे रखे लायक भऽ गेल रही। आब गाड़ीमे बैठ कऽ वीडियो बनबैत रहै छी, देखै छियै ने, बुझलियै? भाइ साहब फोन काटि देलखिन। तऽ ओहि भाइजा से हम बहुत माफी मङ्गै छियनि। की करबै, दुनिया कठोर बना देने अछि, बुझलियै? आ पहिले जकाँ स्वाद नहि रहि गेलै भाषामे, बुझलियै ने? तऽ अहूँ सबसँ कहऽ चाहै छी, ज्यादा स्वाभिमान आ ज्यादा संस्कार नहि देखबैके, ओतबे तक देखबैके जतऽ तक चलै। नहि तऽ बुझै छियै, एहिना जे रोड देखै छियै, ई याद कऽ ले, तहन कोइ नहि, अहीँके लड़ऽ पड़त जिन्दगी मौतसँ, बुझलियै ने? जमाना बड्ड खराब छै, बुझलियै? आओर एगो चीज याद राखब, जतऽ हक नहि चलै ने, ओतऽ लठ सही, लेकिन सही पर, आर या पार, बुझलियै? शानमे ई जिन्दगीमे की राखल छै? 2 दिनके जिन्दगीमे हँसैत हँसैत जान दऽ दैके, बुझलियै ने? मरैके तऽ एक्के दिन मरि जाइके, हजारो दिन घुटि घुटि कऽ नहि मरैके, बुझलियै? ताहि दुआरे ज्यादा स्वाभिमान आओर संस्कार नहि देखबैके। जतऽ हक नहि चलै, ओतऽ लठ सही, आर या पार, ठीक छै? लेकिन सच्चाइ पर, ठीक छै? ओहि भाइजीसँ माफी मङ्गै छी हम, बुझलियै? की करबै, दुनिया कठोर बना देलक। चलू, बड्ड हँसलहुँ हेँ भाइ बहुत दिनके बाद अहाँ वजहसँ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हम माता अहाँके भला करत, बजरंगबली बाबा, बुझलियै? बड्ड हँसेलहुँ अहाँ, अहाँ वजहसँ बड्ड हँसलहुँ हेँ, बुझलियै? चलू, बजरंगबली बाबा की जय। शक्तिसँ लड़ैके संघर्षमे सबटा ठीक हैत। चलू।